बहुत बहुत आह्लादित भऽ कऽ, बहुत बहुत आनन्दित भऽ कऽ आ बहुत बेसी हरखित भऽ कऽ हम अहाँके सन्मुखमे आयलहुँ हेँ। किएक तऽ आरम्भमे जे हम अहाँसँ कहने छलहुँ हेँ, जे अहाँसँ हम बाजने छलहुँ हेँ जे बहुत बड़का बड़का उद्देश्यके लऽ कऽ मनुख एहि धरतीपर छथि। हम जेना आरम्भमे बाजने छलहुँ हेँ कि कोनो ने कोनो उद्देश्यके लऽ कऽ मनुखक जन्म भेलनि हेँ। अर्थात एकरा एहि बातक केना अहाँ बुझि सकलहुँ हेँ कि कोनो काज बिनु उद्देश्यके नहि होइत अछि। कोनो मनुख कोनो काजके चाहे ओ किएक नहि छोट रहैक वा पैघ रहैक, हर काजके कोनो ने कोनो मतलबसँ कोनो ने कोनो उद्देश्यसँ मनुख करैत छथि। किएक तऽ बिनु उद्देश्यके कोनो काज उचित नहि आ तकरा कयलो नहि जा सकैछ। अनेरे कऽ देबै तऽ किछु अहाँके पता नहि चलत कि हम की बाजि रहलहुँ हेँ, हम की कऽ रहलहुँ हेँ। मनुख जातिके सृजन पिता परमेश्वर किएक कयलनि, एहि बातक पाछाँ हुनक की उद्देश्य रहनि, हमरा लोकनि एहि बातक देखैत छी यशायाह नबीक पोथी तकर 43 अध्यायके 21 पदमे। ओ ओतऽ बाजने छथि कि मनुख जातिके सृजन पिता परमेश्वर अपन गुणानुवाद करबाक लेल कयने रहथि। तहन तहने पता लगतै ने यौ कि की अहाँ ओहि उद्देश्यके ऊपर अखन तक छी वा तकरासँ अहाँ स्वयंके बार्जन कऽ लेलहुँ हेँ वा स्वयंके हटा लेलहुँ हेँ। जँ अहाँ अपन उद्देश्य पर कायम छी तहने बाजल जायत कि अहाँ नीक काज कऽ रहलहुँ हेँ। मानि लियौ परमेश्वर पिता अपन पोथीके निर्माण करौलथि अपन लोक सबसँ, अपन भक्तजन सबसँ। कहलखिन कि जे हम बाजि रहलहुँ हेँ तकरा अहाँ लिख कऽ राखि लिअ। लिख कऽ राखल गेलनि एहि दुआरे जाहिसँ आबयवला पीढ़ीके हुनक पवित्र वचन भेटनि, जेनाकि हमरा सबके अखन भेटा रहल अछि। एकर मतलब इएह भेलैक कि हुनक पवित्र वचन कोनो ने कोनो उद्देश्यके लऽ कऽ एहि धरती पर आबैत अछि। यशायाह नबीक पोथी तकर 55 अध्याय 9-10 पदके जँ अहाँ पढ़बै, 10-11 पदके जँ अहाँ पढ़बै तऽ पायब कि लिखने छथि, ओ बता रहल छथि, हुनक वचन बाजि रहल अछि कि जेना बरखा कोनो उद्देश्यक लऽ कऽ बरखैत अछि आ तकरा बादे एहिठामसँ जाइत अछि, ओही तरहे परमेश्वरक वचन अछि, ओ जब तक अपन उद्देश्यके पूरा नहि करतैक ओ एहिठामसँ नहि जेतैक, अर्थात एहि धरती पर से ओ नहि पड़ौतैक। आब तऽ अहाँ बुझि गेल होबैक कि उद्देश्य की थिक। एहिठाम हमरा लोकनि देखै छी गलातियोक पत्री तकर तेसर अध्याय 21 पदसँ लऽ कऽ 25 पदमे गलातियोके कलीसियाके समझाबैत, हुनका बुझाबैत संत पौलुस बहुत विनम्रतासँ बाजि रहल छथि अपन लोक सबसँ, अपन कलीसियाके भाय बहिनसँ। ओ गप कऽ रहल छथि जे कि कोन उद्देश्यके कारणे पिता परमेश्वर अहाँके बजौलखिन आर की उद्देश्यके कारणे हुनका ओतऽ अहाँ एखन तक छी। अहाँ किएक रोज रोज कलीसियामे आबि रहल छी, किएक अहाँ प्रार्थना कऽ रहल छी, किएक अहाँ पवित्र जिंदगी जीबाके प्रयास कऽ रहलहुँ हेँ। एहि सबटा बातके पाछाँमे एकटा उद्देश्य लुकायल अछि। गलातियोके कलीसियाके समझाबैत संत पौलुस बाजि रहल छथि तकर तेसर अध्यायके 21 सँ लऽ कऽ 25 पदमे ओ कहै छथिन, ओ किएक अहाँके बनौलखिन, अहाँ किएक ओहि काजके अखन तक कऽ रहलहुँ हेँ, की काज अछि। परमेश्वर पिता मनुख जातिके सृजन कऽ देलखिन, तकरा पाछाँ हुनक एक उद्देश्य रहनि कि परमेश्वरक राज्य एहि धरती पर पसरैक। बहुत पशुके पक्षीके बनौलखिन, ओहो सब तऽ जीवधारी छथि। हुनक की उद्देश्य छनि हुनका स्वयं पता नहि छनि। हुनका एतबे ज्ञान छनि कि हमरा जे दैहिक काज करबाक अछि हम करब आ तकरा बाद हम एहिठामसँ चलि जायब। हम तऽ कहब कि एतबो ज्ञान हुनका नहि छनि, मुदा हमरा लोकनि एहि बातक हुनका जिनगीसँ देखैत छी आ तकर अवलोकन कऽ कऽ एहि बातक बुझैत छी। संत पौलुस कलितियके कलीसियाके अर्थात गलातियोके कलीसियाके एहि बातक बतौने छथि, बता रहल छथि कि मनुख जातिके कोन उद्देश्यक कारणे पिता परमेश्वर एहि धरती पर पठौलखिन। तहन ओ देखैत छथि सेहो जाहि उद्देश्यक कारणे पिता परमेश्वर अहाँके एहिठाम पठौने छथि कि अहाँ अपन काज कऽ रहलहुँ हेँ, अर्थात जे काजक करबाक हेतु पिता परमेश्वर अहाँके एहिठाम एहि धरती पर पठौलनि तऽ की अहाँ ओहि काजक कऽ रहलहुँ हेँ। जँ अहाँ नहि कऽ रहलहुँ हेँ तेकर मतलब भेल कि अहाँ प्रभुके महिमाके उल्लंघन कऽ रहल छी, हुनक आज्ञाके नहि मानि रहलहुँ हेँ। प्रभु चाहैत छथि कि अहाँ हुनक आज्ञाके मानियौक, हुनका सङ्गे चलियौक, तहने अहाँ हुनक उद्देश्यके बुझि पायब, अन्यथा नहि बुझब। हमरा सब बहुत बेर एहि बातमे उलझि कऽ रहि जाइत छी कि हमरा की करबाक अछि। तहन उद्देश्यके बुझियौक, तहने आगाँ अहाँ बढ़ि सकलहुँ हेँ। आब हमरा विदागिरी दऽ दिअ।